ढिमकी ढिमकी शुरू कर जे कहै छियौ, तू केना कर छियै मौगी? काम एक एक गोटा नहि पूरा, हौ। बोल ना। हाँ, टूरा मेजबान, एकरा छोड़बै नहि, ई पूरा बहाल केले साफे साफ। एक गोटा काम नहि करै है। बात से बात अंते की बात लात से बात बने है मेजबान बात से कहत कहत थाकि गेलियै तब तऽ लात बरसाबै छियै नहीं पीटू ना केला पीटे से, से कहू ना कैला पीटै छियै अहाँ तऽ बुझबे नहि करै छियै मौगी के केना अपना बस में राखै छै अहाँ तऽ छोड़ि देने छियै ढाई लऽ के उड़िते रहैए खाली तो बस में राखे ला लात जूता से पीटब मेजबान जते लात जूता से लेबै ने तते अहाँके बढ़िआँ रहत कैला कि अहाँके मुट्ठीमे रहत आ जब मुट्ठी से निकलल तऽ गेल तै तै दुआरे तऽ मारै छियै वो तो गलती कथी कहने से कहू ना गलती हाँ दाई लोलो अहाँके कथी कथी करला कहैया से से हमरो कहै करला कहै बर्तन मजैला कहै कपड़ा खींचैला कथी कह बाप के नौकर छियै तो मन खराब होते तो खींच देते कथी गलती ई, मन खराब है तऽ घर वाली तऽ घर वाली वाला काम करतै ने घर वाला तऽ थोड़ा करतै अहाँ अपन बात बिसरि गेलियै करबी कि नहि काम करबे गोर लागे छै गलती भऽ गेलै अहाँके कोली से जाउ कते जोर से मारलक ये नहीं बतायब अहाँके सॉरी गलती भऽ गेलै जानि के नहि मारे चलि गेलै ने आब मेजमान आब मेजमान के अपने अक्कल प्लान खुलतै सक्सेस भेलै हाँ सक्सेस चल कहाँ भाई अभी ओए अभी ओए बेचू कुछ को नहीं मार भाई रस रस ये भाई अहूँ के बर्तन मजेला कहे ये बहू का कुछ बदमाशी करिया खाली मार में करी टाटी वाला हे हे वाह वाह टांग तोड़ देला हम बुझ गेलिए हाँ। टाटी वाला कसके कैला मारै छी डर तोड़ देला तू सासा भाग्या बोई के लचल लचल ना पैसा घरे घरे चल ना घरे गाय जत्ता भेटतै सरबो ओत्ता चीर के राखि देबै छोड़बै नहि यौ आइ मारि के खा जेबी सोझे यार कत्ता छी एता छी एत्ता कथी करै छी अहीं के खोजे छलै कैला कुत्ता हम तोरा भरि गाँव खोजे छलियै तू ये लग कथी करै छलियै तू साय नहि कसाय छ कसाय तू तऽ हमरा एको रति प्यार प्यार नहि करै छ प्यार नहि करै छ टाटी वाला दोसर छौरी मौगी मन पड़ि गेलौ तोरा दोसर छौरी दोसर आय आय हमरा दिसन तू एको बेर तकबो नहि करै छ ओनी ओनी छौरी मौगी सब घुम घुम तक छी तऽ तक तक छी तऽ टाटी वाला कथी कर छली तू ओनी कहना कथी कर छली कथी करै छली कहना कथी करे आयल छली यानी आय कथी करे तू आयल छली ये ला कतऽ जाइ छै ये ला नुकाय जाइ छै नुकाय आय क्या उ सब बाऊ हो से नुकाय जाइ छै ओकरा सब लाग कहना बाऊ हो बाऊ हो आय टाटी वाला क्या हो घर वाली कथी एना तकै छै घोटि जेबी घोटि तऽ ले ना बचाबी ना रे रे बहन के मार देलको मार के मार देलको या झूठ धइले है जब तभी देखे झूठ धइले आय बात न थी बताइ बचा ला नहीं आय तोरा दिमाग नहीं ये अपना बेटी के फूलो चाटने हम मारने कक्कर कहाँ के जलमन जाए के हमरा बेटी के मारा अये माय तो यहाँ कैला मारलियै ने हमान के ओकरा दुनू प्राणी ने झगड़ा होइ छलै तऽ ओ दुनू प्राणी फरछेती नहि तऽ अहाँ कैला घेरलियै हमरा सामने में हमरा बेटी के मारा लागल हम आइ तक कहियो नहीं देखली कोनो साउस के अपना जमाई पर हाथ उठबे हाँ हमरा नहीं चाहिए अहाँके बेटी धन संपत्ति ले लेने छी ना रखू अपन हम जाइ छी हम नहीं रहबै अहाँ चुपचाप मुंह देखै छी नहि ई तऽ पागल एक नंबर के पागल आदमी ढाई लोला सही में है भैया छोड़ि दू जाय दियौ ओकरा जाय दियौ कैला माय गए तू कैला मारलियो ओकरा देखी बेटी तोरा बचवा लागी मारलियो वा तो तोरा बचबै लागी ना तोरा बिगाड़े लागी मारल को चढ़बे पड़बे इहे हमर घर वाला है तो हम मारती नहीं हम कुछ करती नहीं तू केला मारली आई सब कोई के सामने में यहाँ के घर वाला पर हाथ उठैलक माय यहाँ कुछ नहीं कह सकै छियै टक्कर टक्कर मुंह तके ही हमरा अब नहीं अइलो रहा के हम जब यहाँ घरे बेटी कैला चले तू हमरा बेटी नहीं का तोरा माय का में हमरा लाज लगे बुझले नहीं तू कथी समझ के हमरा घर वाला के मारली गई हाँ सामने में हमरा बेटी के कोई मारत रहते तो हमरा बर्दाश्त होते तैला मार देली आरो कुछ ना तू केना हमरा सामने में हमरा घर वाला के मारली कनको लाज नहीं लगलो तो यहाँ के बस चलती है तो अहाँ मेहमान के कथी काटि देतियै हैं दोसर के घर वाला पर हाथ उठबै छियै केहनो छिने त अहाँ साउस है आ उ जमाई बुझलियै हाँ हम ई नहीं सोचे छलिए हम कहियो नहीं देखने चलिए हमरा से बड़का गलती हो गेली तोरा जमाई घरे ना यार हमरा रिश्ता राखे के नहीं है हमहू जेबै घरे आई हम एके गो शर्त पर लके जेबै कि अहाँके अपन नैहरा त्यागे पड़तै हम तो अब जिंदगी में नहीं आबि सकै छी मेजबान या गलती भ गेली मेजबान मेजबान या दिन से एना नहीं होते मेजबान ये हमरा से गलती भ ठीक बात गेली कहलक ठीक बात हमरा से कहलक गलती हाँ। भऽ गेलै कि हम अहाँके बेटी से बियाह केलिए चले के है तो चलू हम जाइ छी। बेटी बेटी के छोड़ नहीं रहू तोरा सब ले जो भने ओ अपना ससुरा चलि गेलै यहाँ लऽ रहि के कथी होइतियै अहाँ तऽ ओकरा आरो बिगाड़ि के राखि देने छियै जाइ छियै मेजबान के गोर पकड़ के माफी मांगबै तब हम लगा लगा मम्मी जी लेकिन आइ यहाँ हद कऽ देली हद माय कहैत लाज लगे आब हमरा शरम लगे है आब तऽ हमरा सबके ने अहाँके माइयो कहैत लाज लगै हब नफरत भऽ गेल यहाँ से अहाँके मुँह देखै के मन नहि करै हब कते बड़का गलती भऽ गेल हम मेजबान के मना लेबा जाइ छियै मेजबान के गोर पकड़बै माय बुते गलती भऽ गेल रे बेटा अहाँके जे मन मुँह नीक हवा नहीं एहन घर में बियाह करब तऽ एहने होत नहीं साउस सब मारि खैली ग अइयन तऽ केहनो कऽ के कटि लेली आब चलू दीदी जानत तऽ कथी कही हब नहीं कहब है भौजी के नहीं कहब केना नहीं कहबियै एते बड़का बात भऽ गेलै आ दीदी के से हम छुपेबै जाए तो छोड़ू ना जो पहले चलू चलो मेजबान हम अहाँके गोर पकड़ै छी मेजबान हमरा से बड़का गलती भऽ गेलै मेजबान हम नहि सोचै छलियै हमरा ई गलती से अहाँके मनमे एतेक बड़का दुख लगतै मेजबान हमरा माफ कऽ दू आइ दिनसँ हम ककरो नहि कुछो कहबै बेटी गे बेटी गे हम गुनेगार छियौ तोहर हमरा माफ कऽ दे हमरा घरमे रह एते गलती जे कैलियै या एते हमसब समझेलियै तऽ बुझलियै ग आँय आ एखन केना अपना जमाई के मारि देलियै माय अहाँके लाज नहि लगल एको रत्ती हमरा कुछो नहीं कह सक छ तू माफी मांग माफ कर दे तू तो बुझिया हमरो दिसन से माफ भ गेल मेजबान के हाथ में सब चीज है जेने हमर बेटा तेने जमाई आब बेटा पुता गलती होइए तऽ माय माफ करे लेकिन माइए गलती कऽ देलकै तऽ बेटा की सजाय देबा हमरा दादा बाबू दादा हमरा से माफी मांग के कथी करब हम तो मताई समझ के माफी कर देब लेकिन अहाँ के देख के जते कोई के घर बिगड़ल है ना ओकरा से माफी मांगे हम सब गोरा से एतबे कहै छी गोर लगै छी हम जे गलती कयने छी तकरा माफी दू हमरा रे हम सोचलियै जेना बेटाके बियाह होइ है तऽ बेटाके एहि दुआरे लोक ओते बूढ़ पुरान निगरानी करै है तऽ कही जे कहीं बेटा ई अपना कनियामे नहि लटकि जाय बाप मतारीके नहि बिसरि जाय ताहि चलते रही माय जखनी तखनी दूर जरू भेल कोनो ई सोचि कऽ नहि जे ओकर घर फोड़ि देबै यदि घर फोड़ऽके रहितै मायके तऽ बेटाके बियाह कैला करैतै आँय एहिके लऽ कऽ माय बूढ़ पुरान बदनाम रही आ बेटीके बेटीके पोसि पालि कऽ लोक नमहर करै ओकरा दोसर ठामनके रीति रिवाज नहि मालूम रही हम तऽ यही चलते रोकलियै यही चलते बदनाम भेली जे कहुना बेटीके कोइ बेईमानी नहि करै कहुना समाजमे मूड़ी उठा कऽ जीव सकै ओते बुद्धि नहि रहै बेटीके ताहि दुआरे हम एते गलती कैली यदि हमरा से यहाँ सबके मनमे दुख तकलीफ कोनो क्रोध होत तऽ छोट बहिन समझि कऽ अपन माय समझि कऽ माफ कऽ देत। कल जोड़ि कऽ निवेदन करै छी हम, हमर मन सफा होबे, कोनो मनमे पाप नहि होबे। सबके कहि देलियै मेजबान। बाजू बाजू ना तऽ। माय, आइ तोहर ई रूप देख के हमरा बड़ा खुशी मिल, आनंद मन भऽ गेलौ। तू माफी मंगले मेजबान, माफ कर दी। हम माफ कर दिए, ठीक है। हम सब दिल में कोनो एहन बात नहीं रखने छी, ठीक है। हमरा सबके जाय दू और समय समय पर हम सब आवत रहबै, भेटत रहबै नहीं। माय से भेंट करा दो ना माय के। होते ला चलू, आब चलै छी ला। है ओना हम केना जाय देबै? देखियौ, मतलब नहि बुझलियै? कथी रे? बेटी के विदागरी हम दिल से कहाँ कहने छी? पहिले शुरू बेरमे कहलियै जे बेटीके कतऽ धरत कतऽ उसारत, नहि केलियै। आब अखनी अखनी कपड़ा लत्ता मेजमान के चाही, बेटी के चाही, पूरी पकवान सनेह सब करबै। एगो दियादनी है, एगो बहिन है, ओकर सबके हम विदाई कऽ कऽ विदा करबै। हाँ मम्मी जी। गाड़ी के तो बुक कर। बेटी जम गाड़ी। हाँ। चारि चक्का से हमर बेटी जाइत, ओकर खर्चा मेजमान हम देबै, हम देबै। हमरो अरमान है। चल चल, घर चल। एकेटा तऽ नने दे हमर। चलू। एक एगो बात सब गोटा बुझलू जे हम खराब आदमी नहीं छी। कहुना बेटा के सुधारऽ चलते हम यहाँ के चढ़बै छलियै, बढ़बै छलियै जे कहुना एकरा टॉर्चर पड़तै तै चारि पाइ कमतै, अपन घर परिवार खुश रहतै। माँ, आब हमरा नहीं चढ़ाइब। हम सब चढ़ि गेल छी। चल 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 रे बौआ रे, जोता दोकान से जोता अथी मैदा सूजी लेने। होते। आब जो कहि दे यहाँ हमरा। बाजऽ लगलियै नहीं गे माय गे, हमर राजा, आब हम बड़ खुश छी। बाजब कि I love you, I love you, I love you, I love. नमस्कार। अपने सबके छोटी बहू सीरियल केहन लागल? ई एकटा जे समाजमे घटित घटना रहै छलै तकरा समेट कऽ ई हमसब सीरियल बनेने छलहुँ। केहन लागल तकर सुझाव, सलाह, प्रतिक्रिया जरूर देब। हँ, आब आगामी ई सीरियल एहिठाम समाप्त होइत अछि आ आगामी आगा अहाँके दोसर एकटा सीरियल नया हमसब पारिवारिक लऽ कऽ आबि रहल छी, जे सीरियलके नाम अइ विधवा पेंशन। विधवा पेंशन नामके सीरियल छै, जाहिमे समाजमे विधवाके साथ केहन केहन समस्या झेलऽ पड़ै छै, केहन केहन मतलब कि सामनासँ लड़ऽ पड़ै छै, ओ सब समेटल गेल। जेना ककरो पति मरि जाइ छै, जर जवान रहै छै, ओहिके समयमे कतेक कतेक ओकरा अत्याचार सहऽ पड़ै छै, ताहि सब सम्बन्धित सब चीज मिला कऽ हमसब जे छै जे फेर नया एकटा पारिवारिक सीरियल अइ विधवा पेंशन, ई लऽ कऽ आबि रहल छी। जी हाँ, जरूर एहि सीरियल के सब आदमी सपोर्ट कऽ देबै। जहिना हमरा छोटी बहू सब गोटे पसन्द केलहुँ तहिना इहो नीक लागत जे साउससँ कतेक दमन पुतोहु रहै छै, कतेक दाबल रहै छै आ पुतोहुसँ कतेक जे छै जे बात सहै छै, नहि सहै छै, एहि सब सन्दर्भिक ई ई मतलब कि सीरियल आबऽवला छै विधवा पेंशन। ई अपने सब देखबे करबै आ यदि अहाँ सबके नीक लागत तऽ हमरा सबके वीडियोके एहि पोपट पटेल चैनलके शेयर कऽ देबै, लाइक कर देबै, कमेंट कर देबै, सब्सक्राइब कर देबै, बेल घंटी के जरूर दबा देबै। नमस्कार।